अहू बाबू सुनने रही अभिमन्यु महाराज अपना माय के पेटे में छह गो फाटक तोड़नाइ सीखने रहे। एगो सीखी के रहे, ओकरा माय के नींद आबि गेलै। आब की कोना रहे से तऽ नारद जी जानथिन। आइ काल्हि के छौड़ा बिना 17 18 गो फाटक तोड़ने नहि बाहर आयल। ओ सब कुछ अंदरे में सीख लेने रहै छै। कहऽ के मतलब ई कि आइ काल्हि के लड़का कखन की बाजत कोनो ठेकान नहि। ई उ कोन दुन दिन होइ छै यौ, कथी कहै छै ओकरा, वेलेंटाइन डे। वेलेंटाइन डे पर की केलकै, एगो छौड़ा रोड पर लड़की चलैत रहै, लड़की जाइत रहै तऽ फटाक दबा आराम से एगो फूल गुलाब के निकालि लेलकै आ एना कऽ देलकै। तऽ कहै लड़की, आरो तू हमरा से मजाक करबे, तोरा पता छौ हम तोरा मायक उम्र छियौ। तऽ ओ छौड़ा बेचारा मासूम भऽ कऽ कहै छै, नहि बुझलियै, ओ तऽ बाबू बैठल छै, हमहूँ बाबुए दुआरे आयल छलहुँ, हम अपना लए कहाँ आयल छलहुँ। कहऽके मतलब ई कि आइ काल्हिके लड़का कखन की बाजत कोनो ठेकान नहि। आरो तोरी के एगो छौड़ा ट्यूशन पढ़ैत रहे, कहियो मास्टर के 5 टका पाइ नहि देलकै, 5 टका पाइ मास्टर के नहि देलकै। आ एक लो एक दिना भरि लोटा दूध लऽ कऽ चलि गेलै मास्टर साहब लग। मास्टर साहब कहे, एरो कहियो बाप के एको एको टका पाइ नहि जुड़लो, आइ तू एक लोटा दूध दऽ कऽ एले गा। तऽ ओ छौड़ा कहे, मास्टर साहब, मास्टर साहब, हमर बाबू नहि मास्टर साहब, हमर माय देलक दूध। नहि नहि, सएह कहै छियौ, बाप के तऽ 5 टका पाइ नहि जुड़लो आ माय के एक लोटा दूध जुड़लो रो। नहीं मास्टर साहब, हमर बाबू की ना मास्टर साहब, भैंसी दूध के मास्टर साहब। अरे आगा बाज ना। जी मास्टर साहब, हमर बाबू की ना मास्टर साहब, भैंसी मास्टर साहब, महींस के मास्टर साहब। अरे बजबा की ना बजबा, छुकिया दो बस। भैंसी बाबू महींस, भैंसी बाबू महींस केने हाथ एखन से, आगा बाज ना। जी मास्टर साहब, हमर बाबू की ना मास्टर साहब, हमर बाबू। अच्छा बात बात बात, आराम से बात, नहीं मारबो बात। जी मास्टर साहब, हमर बाबू भैंसी के दूध को मास्टर साहब अंगना में धो देलकै आ मैं गेलै बारी, ताले ओनी से एगो पिलिनिया कुत्ता एलै आ छू देलकै। मास्टर साहब की गेल, लोटा उठेला दूध सहित फेंक देला। गधा, तू पिलियन छुलहा के दूध हमरा लग लऽ के एले रहो। मास्टर साहब नहीं बुझलियै, हमर माय कहलकै कि रो बौआ एहि दूध के तऽ कुत्ते ऐठा देलकै, जे की हेतै तऽ से नहि मास्टरे के दऽ अभी। आरो गधा, तऽ तू हमरा लए ई कुत्ता छुअल दूध लऽ के एने हरो? हैं? ओ छौड़ा कानऽ लगल के मास्टर डरल। आरो तू किया कनै छ रौ? नहीं बुझलियै मास्टर साहब, की उल्टे तो तू सुबह सुबह एलेगा हमर जतरा खराब करे ले, कुत्ता छुअल दूध लगा उल्टे तू कनै छे। नहीं मास्टर साहब, हम दूध ला नहीं कनै छी, ओइ लोटा ला कनै छे मास्टर साहब। की आरो हमरा बाबा के पेशाब के बीमारी है, भरि राति ओही में पेशाब करै छलै मास्टर साहब। एना की भेलै, एगो लड़का एलै कतऽ ने कतऽ से खेलैत कूदैत, बाप लग गेलै, बाल चाल की सोचि लेलक प्रेम से बाबू के, बाबू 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 एना किया करै छै, की भेलू एना किया करै छै, चलो ना बाबू एगो बात करै छलै। अच्छा जगह बजबै कि एना किया बजै है, मुख बता दे बाबू। की कही, आई खुशिये के बात होते ने बाबू, जे बाबू नहीं पूछे बाबू। अरे गधा बाज त बजबो करबे तब की अपने मने। बाबू हमरा बियाह करा। एतबे टा छै, कनी बढ़बे पढ़बे लिखबे तब बियाह करा देबो, कभी केना बियाह करा दियौ रो। ए बाप छोड़ो ना बियाह कराइए तो। बाप बेचारा लाचार की करत, कहलकै चल बुझबे करै छियै गाँव घरमे, कहलकै ठीक है जो करा देबै, लेकिन लड़कियो तड़कियो देखबै तब की ने रो। ए लड़की तड़की छोड़ो, लड़की देख ले कतऽ रो, लड़की अपना घरे में, जो घर में कह रो। अरे लड़की उड़की देखो देखो नहीं, अपना घर में लोग बियाह कर गए तरीके छोड़ो ना, कहो लड़की देख ले। बेचारा कहलकै ठीक है, ओकर बाप कहलकै ठीक है बाज की है की है बाज। ओकर दाई रहे ओ बैठल रहे बुढ़बा के माय, बुढ़बा के माय बैठल रहे, कहलकै इएह है लड़की। तऽ आइ ओकर हा तू हमरा माय के कहबे लड़की, हमरा माय से बियाह करबे? तो छोरा कहलकै आइ हो तू हमरा माय से बियाह केल तऽ कुछो नहीं, आ हम तोरा माय से बियाह कर लेबे तऽ की भऽ जेतै? कहके मतलब ई कि आइ काल्हि के लड़का कखन की बाजत कोनो ठेकान। कह के मतलब ई कि आइ काल्हि के लड़का कखन की बाजत कोनो ठेकान नहीं। अहू बाबू एगो छोरा 4 साल से मैट्रिक में फेल करैत रहे, फेरो फेल भेलै, दोसर छोरा लगे की भाई की भेलो धनेसर रिजल्ट दू भाई छोड़ ना, आइ काल्हि रिजल्ट के पूछे। फेर उ गेलै घरे, गाँव में थिएटर के नाच रहे आयल, गेलै थिएटर देखे ला, तऽ बाप कहे जाइ छै तऽ जो, लेकिन अभिये नहीं एबे तऽ राति में एबे तऽ गेट तेट में ताला बांध हम खोलबो नहीं। छोरा कहलकै पहिले जा नहीं दे, ओहिके बाद तऽ अपने हाथ में, पहिले जा नहीं दे। उ छोरा चलि गेलै थिएटर देखे ला, हम ओनी से एलै 1 बजे राति में, तऽ देखलकै गेट तेट में ताला मारल रहे, गेट में ताला मारल रहे। तऽ उ छोरा बपजेठ दिमाग लगेलक, उ कोतवाल बनि गेल, कोतवाल बनि गेल आ कहै छै ओ भाई धनेश्वर, ओ भाई धनेश्वर, ओ जागल छा कि उठल छा, ओ भाई धनेश्वर। तऽ उ छोरा के उ छोरा कहलकै जागल छा कि उठल छा, तऽ ओकरा बुझेलै जे कोतवाल है, तऽ कहै नहीं नहीं जागले छी, तऽ कहै आइ गेट खोला हम आबि गेल छी।